एहिठाम बैठल छै, कतऽ गेलै? मिठाइ लालियै? जी मलकान, जी मलकान। हाँ हाँ, ये लिए। कोना रहि जाइ छै? मलकान ये की कहै छियै? पहिने कहने छलहुँ नना आबै लए, मगर रहिए। हम तऽ बुझिते छलियै जे पहिने कहै छै नना आबै लए। की करबै, टांग धोबै कि हाथ धोबै कि मुँह धोबै कि की धोबै? नहि नहि, ओते तक नहि जेबै। तऽ ए सुनू ने, कहै छी। हाँ। हम तऽ सामान सब ओरियेने रहियै दोसर ठाम जाइ लए। कतऽ जाइ छियै? कहलियै जाइ छै बाजार से, ताबे घुरि के चलि एबै, तऽ आब मालिको अहाँके चलि आयत। हट, असगरे बाजार जेबै? मालिक नहि छै, असगरे कथी जेबै बाजार? असगरे जेबै तऽ की भए बुझि गेलियै, जेतै? अहाँके नहि नीक लगैया तऽ हमे छियै ने टाइम पास। घरमे तऽ हमरा असगर नहिए नीक लागै छै, से तऽ गप हमर माल सब चीज हम बुझै छियै। बुझै छी। हँ, की करब? मालिक नहि रहै छै तऽ अहाँ बुझि जाइ छियै ने। लऽ ने, एक टांग धोइ दे। टांग धोबै से? कथी पानि कथी कहलियै? पिए खातिर आनबै। ओहो, हम कहलियै भाइ तऽ हाथ ताथ धोतै, ताहि दुआरे हम कहलियै अपने से धोइ देबै। नहि नहि, काल्हि खुमा सर दर्द रहै छलै कनिक, टांग तांग दुखाइ छलै देह हाथ, मगर अपने हल्ला केलिए नहि छलियै तऽ छोड़ि देलियै। तऽ जाइत ताइत दे, कहियो मौका नहि दै छियै कोना जा देख। वएह खातिर तऽ सोचि पारै छलियै, मगर अहाँ एबे नहि केलियै। अहाँ हमरा कखनो हल्ला चलि गेल रहियै कुटी तुटी लगबै लए कि की। नहि, हम हम तऽ डरे से नहि ओने रहू। डरे से नहि छुबैत रहै छी, हमरा अहाँ जे कहबै से खा। जे कहबै से करबै? नौकर में तऽ हम तऽ कहै नहि पड़त हमरा संग, कहे हम कते गोरा हमरा कहै छै जे नहि हमर कन के। अहाँ तऽ कहै छै हम नौकर में जिता गेलियै, जे जे कहै से से केलियै। एकदम। ए, सुनू ने। कखनो अहाँ धोखा राति में खाना कनि बना देब, देह हाथ बहुते दर्द करै छै। ओ ओहिमे नहि सकरा की हेतै? कनि हेल्प कए देब हम। खाए ने भेटैत रहै छै, कते दूध देबै, कते की देबै, ई देबै, ओ देबै। 2 चमचा दए देब ने। तैयो हम देखा देब, हम रहबै ने तब बनेबै ने। भनसा तऽ नहि कहियो केने छी। आओर काम कहू ने, अहाँके कोनो आगू पाछू करै लए फल्लाँ चिल्लाँ? हमर आगू पाछू करबै? तैमे हमरा बड़ करू। से तऽ सहिए बात कहै छै। हम तऽ बाजारो जाइत रहै छियै तऽ असगरे जाय पड़ै छै। मालिक अहाँके कतऽ रहैया नहि रहैया तकर ठाम नहि। हौ, मालिक के की सोई, ओ मालिक बकनरहा मालिक छी। ई चश्मा काल्हि लेने रहियै ने। दए ने दिअ, हमरा राति के नहि देखैत रहै छी। 500 मे चश्मा लेने छै। तऽ काटि लेब ने तनखाह में। काटे के बाद अहाँ एते हेल्प करै छियै तऽ काटबै कथी? मगर इएह फिरबै खातिर जाइ छियै, कनि अन्हार देखै छै। अहाँ लगू तऽ अन्हार देखैए के ने। हम कहने रहियै कि बिन पामर के ने, पामर वाला चश्मा देबै। हमरा तऽ खूब- बिन पामरे के चश्मा देबै। खूब लगैया हमरा, खूब देखै है। 500 टका लेना छै। तऽ एकरे रहल दियौ, आब लए लै छियै। आब अहाँ लए लेबै? तऽ लिअ। यहाँ फिरबै खातिर हम जाइ छलियै एखन बाजार, साड़ी ताड़ी लऽ गेलियै, बैग तैग रहै छै ने, ओरियेलियै। नहि तऽ हम कहलहुँ कहियो हमरो मौका दिअ एक रति अहाँके दाइ। हेतै ली, अहाँके दए देब, हम दोसरे कीन लेब, हेतै ने? हेतै की? मालिक याद रहत कि नहि याद? से तऽ कहि कऽ नहि गेलियै। हमरा कहै छलै, अहीं दए कहि देबै। हमे तऽ कहने छलियै 2-3 दिन नहियो एबै तऽ चलि जेतै काम। हमरा कतहु जाइ छै तऽ कहै छै ओ। ओ कहत कि ओ साँप बकने छै, केना कते सम्पत्ति भगवान ओकरा देलकै, थाहे ने लगलै। कतऽ गेलै कहू तऽ? सुनू ने, हमरा कहनो छै। हमरा तऽ कहि के गेल रहै, लेकिन ओते सुरता राखै छियै तऽ फेर अहाँ एना कहलक जे कुछो बिसरा आयल छी। कतऽ गेल छलै? बाजारे दिशा कहै छलै जाइ छी कि वहाँ दू कहै। तीन दिन कहलकै नहि एबै? हँ, कहने छै नहि एबै। लागै छै कनि सेवा करा लेतियै, ठीके रही। कहै छी बोका एको दिना दिया ने, हमहूँ पार उतरि जा। हेतै हेतै, कोनो बात नहि छै। लिअ, कनि पैर धो दियौ तऽ। देखो ने, फाँका लागल छै। कनि बाजार गेल रहियै ने। एहि सबमे हम पारंगत छियै। एकरा उठो ने। एना उठबऽ पड़ै छै? एकरा भीज जायत ने, चलना अमृत लए लेबै कनिया हमहूँ। नहि नहि, तब नहि। से की? अहाँ पैर धोबै तऽ चरना अमृत लए लेबै? आरो मौका भेटलै, अहाँ कहै छियै तऽ हम तऽ मौका मौका ई कथी कहै छै? बार बार वएह बात कहै छै, मौका भेटलै, मौका भेटलै। आ कुछ अहाँके जागे जा कुछ करे वाला चीज से। लिअ, कनि पैर धो दिअ, कनि तेल गरम कयल छै, कनि मालिश कए देबै ने। इएह मौका छी, आ ई मौका मौका कहै छै, ठीक है? कहलियै जेबै बाजार, देखिए। आब नीक से धोइ लिअ। गुदगुदी लागै छै, कनि धीरे से लगायब। ओते कस के मालिश करबै बाबू, सब चमड़ी उड़ि जेतै हमर लागै छै। ओहो, अकेल लए कऽ फेर केना कऽ हम मालिश करब तब अहाँ? अस्थिरे से, प्रेम से लगायब। कथी ने खड़बड़ाइ छै, कोइ आबै नहि यऽ? आबै। हैं? नहि, ओ तऽ मालिक तऽ गेल यऽ, ओ नहि गेल छै। हमे तेल आनै छी काले। तेल आनै छै? घरमे छै, जाउ ने, टेबुल पर छै राखल। हेतै हेतै हेतै, हम तुरते लए कऽ आबै छी। हैया भैया, ल। हेतै, ले चल। पहिने हाथ लए कऽ पोछि लिअ ने पहिने। हेतै हेतै। अरे वाह! कनि स्थिरे से करब। उंगलियो फिर अहिना जे सब दिना कए दैत रहबै। हमरा रोज कहू ने अहाँके। कनि नीचे मे। हँ, भेल ने। कनि लौए करू, ओते ऊपर हाइ नहि करू। नहि, राम राम कहै छी, अहाँ जे कहबै ने हम तऽ कान तान सब फोड़ै छियै लोक के। नीचे मैं मिठाई लाल मैं ई की छै रे? हँ जी माय ई की कर छली अरे चलि आयल यौ तू की कर छली रे अरे की कहै छलियै हैं? अहाँ हँ मिठाई लाल ई भैया नहि कुछो करै छलै भैया नहि ई की कर छली रे? अहाँके खातिर हमहूँ मारि खायल जे देखै ई छै की करै छली ई की करै छली की नहि कुछो करै छै तऽ आबि कऽ बैठल रहे पानि कहने रहियै आनि देलकै आनि देलकै तऽ कथी पानि आनि देलकै आय एहनो निमक हराम न कर निमक हराम न कर छोड़ दियौ, छोड़ दियौ, छोड़ दियौ। निमक हराम न कर केना कऽ मारै छै एको रत्ती हिम्मत नहि ए, ई घर दुआर सब बर्बाद करे वाला नौकर तू एहि पे एते सिंगार केने रहै छी ई सिंगारे पे एकर मन अहाँ पर केना रहै छी कि ओकरा पर केना रहै छी ई कोन सिंगार छलै करै छै की की करै छलै पानि आनि देलकै कथी करै छै पानि आनि देलियै हौ। हम खाना गेली बाप रे कथी लए मारै छै समय से हम अनुरोध करै छी जे ई विश्वास अपना ढंग का अपना परिवार पर मात्रे करबै और यदि बापो सामान ये घर में कोई तो तकरो पर विश्वास नहीं करो।